ये हम आबै छी कनिका बाहर से। ले बाहर जाइ छियै? हाँ। अने सुनू न। कथी? मशीन में ना धागा सेट कर धागा लाबि दियौ तऽ। तऽ जान लेबै लबै ले। ये लाबि देबै तऽ की भए जायत अहाँके? अहाँके भगवान गोर नहि देने है से जाके लागू ने दुकान पर से। एकटा तऽ कोनो कामो नहि करै छै, एकटा लाबि देबै तऽ की भए जायत अहाँके? अहाँ जब भी हमरा देखै छी तभी ते हमरा काम आर होइ छै। अहाँ तऽ ये छियै अहाँ तऽ ककरा कहबै से कहू तऽ? कोनो हे? दोसर घर वाला छै हम तकरा जाके कहू? फेर कहै छी मुँह लागल नहि बाजू, खाली हमरे आर होइत रहै। आ जखन हम घर से बाहर निकलै छी खाली जतरा भर हमरा टोकि देबो। हम मारबो जे एक थप्पड़ ने। टोकि दै छै मनहूस छै से। मनहूस के चक्कर चेहरा देख के हमरा सब जतरा खराब होय, बुझलियै ने? कहाँ चेहरा वाली के लाबि लियौ, बात करै छी यौ। कहै छी चुपचाप अपन काम करू जे करे के से। केना कियन टटलहा भए गेलै, केन गेलियै कंजरवा कपार जरुआ न तऽ बुटवा कपार में सटि गेलै, सटै के दोसर के सटि गेलै हमरा कपार में, कपार जरुआ न तऽ जनमेल के अखाड़ में आ सटि गेलै हमरा कपार में। कोन फुट्टा के कोनो चीज के सुख नहि छै अंगना में, हमरा कोनो चीज के नहि, एकटा कामो नहि करि दै छै। ई पानिओ कतऽ से चलि आबै छै, नहि चलि आबै छै। ई 4 दिन से परेशान करि कऽ छोड़ि देने यऽ। जरनो सुखा जाइ छै फेर भीज जाइ छै, टुटियो लागि गेल। भौजी। हाँ ये। कथी करै छियै? ये जरना घर करै छै, कथी करू की कहू। हमरा छै तऽ अहाँ जरना धरबै घर में? लाउ हम ही धऽ दै छी घर में जरना। धऽ देबै? हाँ। ये अहाँ तऽ हमरा तऽ सब दिन से मांग छी, लिए लिए धऽ आबू। हम निकालि निकालि दै छी। बौआ ये हाँ। ओसारा पर राखि दे। होतै। बाप रे बाप गे my गे, ई ढोछियाही के ई बंठा के कते मेल है, जेनाकि घर वाला घर वाली रहते तेना सटल रही हरदम। हाँ भौजी ई करू, हाँ देवर बौआ ई करू। फटाफट दुनिया ही ताकै छै केना के आँखि फाड़ि फाड़ि के चल फोड़ि देली तऽ फेर कथी छै ने मुँह जे टेढ़ करला सीए देबऽ हम। ला भौजी धऽ आबै छी। हाँ ये जाओ धा आबू गा, ककरो ककरो देखना केन गेलिए देश आँखि फेकै छै देख कऽ। सबके ओनाहिते होय घर में। हाँ, अहाँके जे देखैए हमर काम कर दे, मुँह तऽ नीक नहि छै जेहन। ये ये। हाँ ये। ओ क्या छलैया? के? पीपी छलैया। आ? पीपी है। हाँ हाँ पीपीए है। ये गमा गमा गे दोसर मुगी ल कते मेल है। आ जात ना। अपना घर सरदवा मार करत रही, कुछ आइडिया लगबऽ पड़लै। कथी भन्नर भन्नर करै छै? मुँह तऽ जेहन छै ने मगिया बाके। गमा गमा गे दैया गे, दुनिया में कथी भऽ गेलै? कोई कोई लड़का कुमारे है, कुमार ठेला बनल है, तऽ कोई लड़का के बियाह भऽ गेलै तऽ तीन तीन गो घर वाली हैं। वो बंठा छड़ा के ओते चिकन घर वाली है आ तकरा छोड़ि कऽ ई दोसर के काम धंधा गु नुआर खींचा फल्ला कर। ताहिमे हम कई दिनसँ देखै छियै आ हमरा तऽ बियाहे नहि भेल है। एना करै छी ओकरा घरे वालीके आनि कऽ पकड़ा दै छियै आ ओकरा घरवालीसँ कनि मीठी मीठी बातो कऽ लेबै, कोइ नहि बतियाइए। गे दैया गे दैया ये भौजी भौजी। हाँ बुआ। आ आउ ने एगो बात कहै छी। कथी? बैसू न। गे दैया गे गे, अहाँके रूप देखै छी आ व्यवहार देखै छी तऽ हमरा छाती फाटऽ लगैए। एते चिकन कनिया बहुरिया के बाप मतार गला काटि लेलकै, गर्दन काटि लेलकै। एना किया बजै छी बौआ अहाँ से? एना बात नहि, हमर भैया है ने पिपही भैया। हाँ। ओकरा देखै छियै से चालि चलन नहि निमन, टोला पड़ोसा के नाम घिनाइली। भाई चुप करू, नहीं बजू एहन बात, एहन नहीं है हमर घर वाला। ओहन नहीं है। नहीं। ये अहाँके घर में कते काल रहैया से कहू तऽ? ये नहीं रहै छै तऽ बात अलग छै ने, घूमै फिरै लए जाइ छै तऽ। घूमऽ फिरऽ नहीं जाइ है, टोला के मौगिया के बर्तन धोबै है, कपड़ा खींचै है, साया में डोरी लगबै है, वो काम करी। अहाँके मानदान नहीं करैया। देखियौ भौजी, हमहूँ एगो कुमार लड़का छी, हमरा कतौ लड़की नहीं भेटी, हमरो इच्छा होइ है बियाह दान करी, लेकिन दोष ओकर न कर, ऐसा नीमन नहीं रहे घर वाला। यहाँ अपना आँखि से देखियौ। आ हे हम जे कहियो काल के अहाँके अङ्गना अबै छी तऽ अहाँके घरवाला हमरा गाड़ी अबै नहीं, जो हमर घरवाली बर्बाद है से अहाँके बारे में 17 रंग के गारि पड़ैत। ई सच्चे कहै छी बौआ अहाँ? अहाँ नहीं विश्वास है तऽ चलू ने देखा दै छी। हम अखिनते देखलियै हे एना कऽ बतियाइ छल। हाँ। ककरा से बतियाइ छल बौआ ई? गदे आगा नहीं चिन्है छियै? नहि। दीपका के घरवाली न है, वहे दीपका घरवाली के गदैया गए। करियटनी सा। हाँ, वहे ओकरा पसीन है। अहाँ यहाँ देखली बात करै छौ ओकरा से? हाँ। चलू तऽ बहुत देखाउ तऽ। चलू ना आइए हमने छोड़ कहू तऽ एते सुंदर के छोड़ के केना छुछुन चलि गेलै। बाप रे, हाथ में मरकल रही दिए तो बौआ हम थोड़ी गई दिया के बाहर एलो। भौजी केना टेंशन लै छी, कहबै खानो बना दे तऽ हमरा आबै खाना बनबऽ। नहीं ये खाना हम बना लेब ताले तब ठीक भ जेतै। ई हाथ क्या गेली, हाथ में झरना उठेलिए तब लागे है मरैक गेलै। हम एहि की अहाँके झरना उठा देती ने। ये दिमागे से उतर गेल आगे में में। बेसी दुखाया भौजी? ये दियौ हाथ दबा दै छी। ये अस्थिर से दाबू ये। भौजी अहाँके मालूम ने हमरा हाथ में जादू है, एक बाजी मालिश कर छियै सबके छूट जाए है। हाँ ये उ त अहाँ के हाथ में जादू ये। हाँ। देखलिए देखलिए केना करै है। अस्थिर अहाँके कहू ना त मके ना के फूट देबी कोई फूट। भौजी चुप चुप, भौजी अहाँ कुछो नहि करू, एकर सब बच्चा के लागी हम एगो उपाय अहाँ के बतबै छी, अहाँ चलू। कथी? बजबो नहि करब, साफो मरतै लाठियो टूटतै, अहाँ चलू ना। मने जे हाथ काट के फेंक दी। फेर हाथ काट दे तऽ कोन हाथ लगे काम करबै? ये अहाँ छी तबो हमरा काम करे पड़तै यार। भौजी अहाँ घरे मूव नहि है? नहीं ये बुआ मूव नहीं है। रुको हम अपना घर से मूव लऽ के अबै छी। हाँ ये जो लऽ के आओ। हाँ तऽ लऽ के अबै छी हम। बड़ जोर दुखाइया। एहन तऽ अपनो देवर नहि करै छै तते करै है ई पीफी। बुझि गेली ना बात? कते बढ़िया। ए, वो हमरा घर में कथी कर छी रे? कथी करै छियै? जे तो करै छ से हम करै छी। हाँ जे हम कहै छी से तू कर छी। मतलब काम काज। हाँ काम तो काज। अपना घर में रहल नहीं होय। हमरा घर में कोई नहीं है, माय चलि गेलै घास ला, हम अकेले छलियै तऽ कहलियै भौजी सब बतिया ली। हाँ मूव दियो तो ये। जान घर में छै मूव। हाँ कहियौ। ये हमरा बड़ हाथ दर्द करैया। हाथ दर्द करैया? हाँ। लाउ ससारि हाँ, दै छी। ये आँय? ठेगुनो दर्द करै छै। ये ई लाउ ना जोति दै छी अहाँके। रो साला ई तऽ हमरो घर। ए तू अकेला गोर दाबै छी रे? ठेहुना दुखाइ छै। दुखाइ छै तऽ दाबि दै छै। तऽ ठेहुना दुखाइ ओकर तऽ हम जतबे कि तू जतबी। ये भौजी अहाँके कानो कुरिया ये बुझाइया। देखू ना, हाँ, ए फुसरी तऽ सब है ना। फुसरी भऽ गेल, ए, फुसरी। तू कथी कर छी? ए हम कथी करब, अपने घर वाली करबै ह। तऽ उ घर वाली हम मर तऽ हम करबै कि तू कथी करबी? अहाँ कथी करै छी? जहिया से जाइ छी, इएह करै छी सब कुछ। हाँ हम ही करै छियै भौजी के। इएह करे है। हाँ। थे हमर घर में ना कटबै, हम लोग सब बचावल हो, हमर घर लूट गेल हो। अहाँके काज हम लोग सब बचावल हो। हाँ। रास्ता तुम्हारे से चली गया करते। हे जाओ नी अपने घर वाली कहै छ। हे हम लोग सब बचावल हो, बर्बाद हो गेलियो। हम पता किया नहीं भौजी और घर वाली के फुसलाबै। के फुसलाबै? या ई तार छोड़ निकला। हे हमरा मारला त खबरदार एको बेर जे छुबली एकरा तऽ जी पकड़ के काटि लेब। हाँ हाँ कथी ये कनिया? आँय? कथी भेलै? हैया हम कहै छी भौजी सुनू, हम दुनू गोरा बतियाइ छी। हाँ। बुझलियै तऽ खुदरिया पाप है, हम सब बतियाइ छियै तऽ शंका करी। नहीं है भौजी हमर घर वाली के फुसलाबै तार। हे, के हो गला? ए, उ फुसलाबी है। हाँ। कि यहाँ उ करी किया दीपकिया के कनिया के फुसलाबी छियै? आँय, जखन तखन भौजी लाउ ना हाथ दुखाइ तऽ हम ई कह दै छी, फलना कह दै छी तऽ ढिमका कह दै छी। तऽ हम आ उ तऽ- बतियाइ है तऽ कथी भऽ गेलै? हाँ भौजी शुरुए में हम कहलियै जे जे तो करै छा से हम करै छी। तऽ तार तो हमरा घर में आबि के करबियै। तोरा हम नहि छोड़बै, भैया भैया करै छा। से तऽ एको बेर अहाँके हम नहि बुझै छी। मार। कथी करम करै छियै से कोन फुटा? तू ना भैया नहि कोन बुझै। कोन करम करै छियै? कथी लोक के अंगना में जाके झाड़ू मारै छियै, भौजी हाथ दबा दू, भौजी पैर दबा दू, कथी कथी कोन फुटा दबाबै छै? हाँ। हाँ? नहीं। हम कहै छी एके गो बात, हमरा बियाह नहि भेला सख लागल हे भगवान, कहे देवता पितर कहिया सुंदर सन के कन्या भेल। हाँ, तऽ तार तू हमरा घर छोड़ुआ में ने, कन्या तकैला। छोड़ुआ ने, हम तोरा कहै छी ना, आ एकरा बियाह भऽ गेलै दुर्गा जकाँ कन्या है, तकरा छोड़ि कऽ काली जी से प्रेम करै रे। जा ना ओकरे लग रहब, जा, नहीं, जा। जा। ये दीदी, ये दीदी, ककरा ककरा लग जाए बात करे ली कोई फुटा ये दीदी। या माय गे, ये कनिया, अहाँ तऽ आइ देखै छी, आइ बुझै छी। हम तऽ जमाना से देखै छियै, जै अहाँ एहि घरमे आयल नहि छली, कुमारे छलै ने, तऽ हमर दियादनी जरे लप लपासा छलै। देखलियै, देखलियै, तोरा। ओकर आंगी, साया सब खींच दै छलै। हम देखै छियै, हम देखै छली। हँ रे, नहि बौआ, हम आइ तऽ अपना वही- सब- अपना सब नहि जनै छियै, अही गाँवके छी ने? हाँ, कैला ने जानवर करही बा एक नंबर के है। भैया है तै बने त हम चार सात बिगाड़ देते करही बा कोई नहि कानू, नहि कानू, नहि कानू। ई बंठा कही का एते सुंदर कन्या के धोखा दै है। मारू हम अहाँ घर वाला के। रे ए, जब हमरा घर वाली के फुसी ले त मारे आब तोहर घर वाली के हमर है ये आब नहीं जेबे ओया नहीं नहीं तो जो ना दीदी हमरा एक पर चटी एक बोल के ये ना काल कर सब कर तू हाँ, आप जे हमरा जे- नहीं जाए हमरा से पूछती तो हम कह देती हमरा से पूछबे नहीं आप करी जे कहबे से काम करा दे हमर हाथ ठीक भऽ गेलै छोड़ि दियौ मुँह नहि चाही सतवर्ती दीदी के मुंह नहीं चाहिए दाई देखियो ये जाना मुंह छै देव जाना ससरियो देव ससैर दही ना ये बीबी हाँ। कथी होइए अंगना में कथी होतै अहाँ सबके गुल खिलेने छी ओकरे फूल निकलि रहल है ई तऽ नहिये बाजत बुझलखिन ने एकरा से हमने मुँह लगाबै छियै अहाँ कथी हमरा अंगना ले से कहू त का ले लियो हमरा अंगना सौतीन बनाए लौला बाजै सब तू सात दिन बनेगा तो सब से बन के रह जो ना रह जो ना सौतीन ए सुनू हम कहै छियै कथी? घर में वो काम धंधा किछ नहीं करे है घर वाली के ओते सुची कन घर के पीटै है अहाँ लग में जाकर जातै है अंगना बाहरे है हम साया एक खींचै है ई बढ़िया बात है हे भगवान अहाँ आर के दिमाग में कथी चलैया ये जेहन अहाँ सब सोचै छियै ना ओहन किछो नहि है त कथी छै की छै त हैं? एना सुन तू मन स्थिर कर हम तोरा जे कहै छियौ उहे सत है बुझला सिखाओ। तू जे अंगना में नहीं आयल छला बियाह करके बौआ जे छोट छले ना तबे से उ हमर अंगना में खाए पिए खेलाए धुपाए सब करै कपड़ा खिंचाई अंगा खिंचाई साया खिंचाई ई मुंह नहीं चिरो कहलिए ना हिनका ये। कुछ नहीं है तो बात नहीं चुप ये। एना सुन जे तोरा फूल फुसलाबै हो हमरा कहब अरे तू तो ना ना ये चुप अहाँ ए मोगियावा करो खुने हम जरा चकवा देब बड़ सतवर्ती रहे त कहाँ कहलिए बौआ बियाह भऽ गेल है जाउ अपना घरे ये एना सुन त एक लाख के बाद घर में कोनो काज धाम नहीं करै छियै नहीं करे छै एकरे कोई कुछ कर जे कर दे त ये, कर दे तऽ ओना में घरवाली शंका करबे ने करत हमर अंगना में जा अहाँके जाके जे काज करबै तऽ सोचत कि नहि सोचत घर में काम करू तऽ ना आ उ देखत हमरा लग तऽ बुझबे करतै से फुसलाबै छै हमर घरवला के तऽ एगो- एना सुनो कन्या ओहन कुछो नहि छै बुझले ना हमर देवर छै हम बेटा दाखिल ओकरा मानै छी अपना बेटा लगा क्रिया खाओ त नहीं है कुछ हे हम अपन बेटा लगा क्रिया खा के कहै छी ओहन कोनो बात नहि है आ तोरा छन मन में शंका तऽ आइ दिन से हम बीपी के अपन अंगनो नहि जा देबै आ न ओकरा कोनो हम टहल अरेबै हम ओकरा टहल अरेबो नहि करै छियै उ अपने कहै छै भाभी तू हम कर दै छी ये आब अपना सबके निकलने में फायदा है देखै छियै ने ताइनी बनै है केना धछिया है चलू चलू निकलू हे हमरा शंका छल झूठो के जेबै घर भरि के तऽ आब जेबे करबै ने घर चला फोड़ भैया हम की कहै छी ई लबरा लबराही के गप में कहबी नहि पड़ब नहि तऽ अपन घर बर्बाद भऽ जायत एहन जे पीपी खा सोचै छी ओहन नहि है उ। उस सार के कोनो काम नहीं भेटे त होबे हमरे घर में चांस माइला नहीं बियाह भेले त हाँ तार एक नंबर के मोगिया हवा है ओहि दिन हमरा पूछै छलियै पीपी उ पीपीए छै जे जरना भीतर करे है हमरा नहि था छल एहन लबरा है मोगियाबा आओ तो एना करी एकटा काम कर देलु करे त नहीं करलु त जाके कर दे त हमरो मन में शंका देबे करते ना अब नहीं जेबे सॉरी ठीक ये छोड़ू ना, माफ कर ना तू घरे। लियो अहाँ बारे में एहन बात सब कहि ले देली, लो, गलती छोड़ो, भऽ छोड़ो। गेलै हम लोग के बात नहीं सुनै के चाही लेकिन हम सुनि लेलियै ले ले कोनो बात नहि छै जा। ले पीपी जाइ छी नीक से रहू होते हेतै जाउ दीदी अहाँ के जे जे सामान घटल है से से अहाँ लिस्ट बना के दू अभी टाइम जाइ छी बाजार अहाँ के नेने अबै छी हम लाबै छियै हाँ जल्दी से लाओ।